नमस्कार, हम भास्कर ज्योति एखन लंदनके रॉयस्लिप इलाकासँ एक बेर फेर अहाँ सबके बीचमे समक्ष भेल छी, हाजिर भेल छी। हम छी आइ विपिन भाइजीके घरपर। विपिन भाइजी आ मोनिका भाभीके घरपर अहाँ देख सकै छी तऽ कते नीक जे छै से हँसैत खेलैत जे छै से एकटा खेलबैत एकटा परिवार छै। रचित छथि, बेला छथि, मोनिका भाभी, विपिन भाइजी जे छथि एतऽ छथि। हिनका सबसँ हम आइ गप करब। ई कड़ीमे ई अगिला इंटरव्यू हैत, तऽ अहाँ सब अन्य इंटरव्यू जे छै से पहिनो देख चुकल छी। तऽ सबसँ पहिने जे छै से हम अहाँके ई बतबै लए चाहब कि हिनका सबसँ परिचय हमरा शरद सॉरी अजीत सरके माध्यमसँ भेल। अजीत सर आ विपिन भाइजी ममियौत पिसियौत भाय छथिन। आ ई मतलब जे छै से हुनके सौजन्यसँ हमरा हिनकर सबके परिचय भेटल। आइ हम भोरमे जखन एतऽ एलहुँ तऽ हम बताबै छी की सब खायब, की सब खेलहुँ यऽ एतऽ, से हम धीरे धीरे बतायब। सबसँ पहिने हम विपिन भाइजी आरो मोनिका भाभीके इंट्रोडक्शनके लेल स्वागत करऽ चाहब। Thank you. बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एलहुँ एतऽ, बहुत नीक लागल। नहि, अहाँके तऽ नीक लागल कि नहि लागल हमरा नहि पता, लेकिन हमरा कते नीक लागल से हम बुझि रहल छी। सबसँ पहिने हम बतबै लए चाहब विपिन भाइजी कि हम एतऽ पीएचडी के पर अपन जे छै से शोध करबाक वास्ते आयल छी। हम जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयसँ पीएचडी कऽ रहल छी। हमर शोधक विषय अछि caste among the Indian diaspora in UK. 2013मे एकटा लेजिस्लेशन आयल छलै हेँ यूके के पार्लियामेंटमे, जाहिमे ई कहल गेल रहै कि कास्ट जे छै से आब यूनाइटेड किंगडममे सेहो एकटा जे छै से इशू बनि गेल छै, ताहि दुआरे ओकरा लेल, ओकरा दूर करबाक लेल कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशनके एकटा बिल अनबाक जरूरत छै। तऽ ओहि सिलसिलामे हम एतऽ जे छै से इंडियन डायस्पोरा जे रहि रहल छथि, चूँकि हमर इंडियन डायस्पोरा पर शोध अछि, ताहि दुआरे हम बहुत लोकसँ गप केलहुँ। एखन तकके हमर किछु व्यक्तिगत अनुभव रहल यऽ, लेकिन हम अहाँ सबसँ जानऽ चाहब कि अहाँ सब चूँकि कते सालसँ एतऽ रहि रहल छी, से हम सेहो अहाँसँ जानब कि अहाँ सबके की व्यक्तिगत अनुभव यऽ कि एतऽ कास्ट एग्जिस्ट करैके छै, या जे नया जेनरेशनके जेना बच्चा सब छै ओकरा बीचमे कास्ट अवेयरनेस छै, या एहन तरहके बिलके की प्रासंगिकता छै? देखियौ, हम तऽ करीब करीब 14 सालसँ छी एहिठाम। तऽ हमर तऽ एक्सपीरियंस छै 14 सालमे नहि हमरा सबके कास्टवला बेसी किछु बुझैमे आयल हँ। लेकिन मोनिकाके पता नहि कोनो एक्सपीरियंस छनि कि नहि। तऽ भाइजी, हम मोनिका भाभी सब क्वेश्चन पुछू, एहिसँ पहिने हम जानऽ चाहब जेना अहाँ 14 सालसँ एतऽ छी तऽ अहाँ की कर, मतलब एतऽ अहाँके कोनो वर्क प्लेस हैत, किछु हैत, तऽ तकरा बारेमे कनिटा जानकारी दियौ। देखियौ, वर्क प्लेसमे तऽ हर तरहके लोक रहै छै, इंडियाके लोक सेहो बहुत छै, लेकिन एहन कोनो हमरा विशेष नहि बुझायल हँ अन्तर। मोनिका भाभीसँ सेहो हम हुनकर अनुभव जानऽ चाहबनि कि अहाँ एतऽ जेना की करै छी, कहिया एलहुँ, अहाँके की व्यक्तिगत अनुभव रहल यऽ कास्टके लऽ कऽ? हमरा ऑलमोस्ट 7 इयर्स भऽ गेल, शादीके बाद हम आयल छलहुँ एतऽ। आओर हम एतऽ एकटा नेशन वाइड बिल्डिंग सोसाइटी छै ताहिमे काज करै छी। हमर कस्टमर फेसिंग जॉब अइ, बट कियाकि हमर कस्टमर फेसिंग जॉब अइ तऽ हमरा बहुत ज्यादा इंटरेक्शन होइए। अखन हम मेटर्निटी लीव पर छी बेलाके कारण, लेकिन एहि एतेक सालमे हमरा एको बेर एहन फील नहि भेल कि अहाँके केओ डिस्क्रिमिनेट करै छै। ऑब्वियसली वर्क प्लेस पॉलिसीजो होइ छै कि बहुत स्ट्रॉन्ग होइ छै एतऽ रेसिज्म एंड ई सबके लऽ कऽ, लेकिन ओनाहियो from the customers as well आओर जे कलीग छथिन या एनाहियो जतऽ रहि रहल छी कतहु एहन तरहके किछो फीलिंग नहि आयल कि कोनो तरहके डिस्क्रिमिनेशन। एतऽ नॉर्मली एक इन जनरल वर्ड होइ छै कि हाँ आप इंडियन हैं, हाँ एशियन है या एशियन है, इंडियन है, बस इएह ज्यादा होइ छै आओर ओहिसँ ज्यादा किछु नहि, आओर ओतबेमे लोक खुशो भऽ जाइ छै कि हाँ आप इंडियन है। देखियौ, कास्टवला तऽ नहि छै बेसी, लेकिन डेफिनेटली अहाँ इंडियाके छी तऽ इंडियाके लोकसँ मिलनाइ जुलनाइ बेसी होइ छै। तऽ ग्रुपिंग तऽ छै, कतहु ने कतहु ग्रुपिंग छै। बिल्कुल हाँ। अगर अहाँ साउथ इंडियाके छी तऽ साउथ इंडियाके लोकके ग्रुप बनल छै। जी जी तऽ से सब तऽ छै। नहि, ओहि तरहके ग्रुप ओ चीज छै, लेकिन एक काइंड ऑफ हमरा लागैए कि अपन अपन एक आइडेंटिफिकेशन लए छै। जेना हमही सब छी तऽ मिथिलाञ्चलके एकटा ग्रुप बनल छै, तऽ एकटा अपन आइडेंटिटीके सेलिब्रेट करै लए एक ग्रुप छै, लेकिन ई नहि छै कि एकटा मिथिलाञ्चलके लोक छै तऽ दोसरके कनि डिस्क्रिमिनेट करल छै या ओ हमरा सबके डिस्क्रिमिनेट करल, से चीज कहियो फील नहि भेल हमरा सबके। नहि, एक कम्युनिटी आइडेंटिटी ओ इंटायरली डिफरेंट चीज होइ छै। कम्युनिटीके कास्टसँ जोड़ब जे छै से उचित नहि होइ छै। जेना अहाँ अपने चर्चा केलहुँ, जेना मिथिलाञ्चलके ग्रुप छै मिथिला कल्चरल सोसाइटी फॉर यूके, हुनकर बहुत सारा सारा सदस्यसँ जे छै से हमरा गप भेल। तऽ जेना हम अहाँसँ जानऽ चाहब कि जेना मिथिला कल्चरल सोसाइटी यूके छै, तऽ की ओकर सदस्यता जे छै से कोनो खास कास्टके देल जाइ छै या ओकर सदस्यताके लेल ई देखल जाइ छै कि या ओकर जे ऑफिस बियरर छै मिथिला कल्चरल सोसाइटी यू के के, यदि किछु जानकारी होइ तऽ की ओ जे छै से कोनो व्यक्तिगत जातिसँ आबैवला लोकके ही देल जाइ छै? यदि ई सब भऽ रहल छै तहन मानल जेतै कि कास्ट छै आ कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशन। देखियौ, हमसब तऽ ओतेक बेसी मिथिला कल्चरल सोसाइटीसँ जुड़ल नहि छी जी, लेकिन हमर जे आइडिया अइ, हर तरहके कास्टके लोक छै ओहिमे। जी जी कोनो तरहके डिस्क्रिमिनेशन नहि छै। आ मैथिल छै तऽ ब्राह्मणे हेतै बेसी। हँ हँ लेकिन कोनो एहन अन्तर हमरा नहि बुझाइए। हर तरहके लोक हमसब भेँट केने छियै बहुते लोकसँ। Because अहाँ मधुबनीमे छी तऽ हर तरहके लोक छै, आओर जतऽ हम गेलियै पूजो पाठमे तऽ ब्राह्मण, नॉन ब्राह्मण सब रहै छै, तऽ कोनो तरहके जातवला नहि छै। अगर अहाँ मैथिल बाजि रहल छी, एकर मतलब कि हमसब मैथिल छी, हमसब एक छी। ओहिमे अगर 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 केओ बात भऽ रहल छै, ओहन कोनो जातिके बात भेलै तऽ भेलै, लेकिन अदरवाइज अहाँके बुझेबो नहि करत कि कोन कोन जाति छै आ कोन की छै। सब मैथिल छै, एतबे हमसब बुझै छियै। आ बाँकी अगर कोनो आर ग्रुप छै, जेनाकि अगर अहाँ मैथिलके बाहर जाउ तऽ लोकके व्हाट्सएप ग्रुप सब बनल रहै छै। केओ आन्ध्राके छै तऽ ओसब अपन मीटिंग करै छै, तमिलवला छै अपन मीटिंग करै छै, लेकिन जाति विशेषवला हमरा सबके जानकारीमे तऽ नहि अइ एहि विषयमे। सेम सेम रिप्लाई। अच्छा, हमरा सबके साथ एकटा बच्चा रचित सेहो छथि, बहुत यंग छथि। हिनकर मतलब एखन तऽ एतऽ 1 क्लासमे पढ़ै छथिन। हम हिनकासँ की पूछियनि एहि विषयमे, लेकिन तैयो हम हिनकासँ बस एकटा सवाल पूछऽ चाहब कि रचित, आइ ठीक छै तऽ हँ, no no issues, no issues. हँ, तऽ no, I will ask you question in English only. Okay, that's that fine, that's completely fine. Is मतलब ओ बहुत जे छै से छोट बच्चा छथि, तऽ हुनकासँ एहि विषयमे की हम पुछियनि। तऽ सबसँ मुख्य विषय तऽ हमर पी एच डी सँ रिलेटेड इएह छलै हँ कि हम अहाँ सबसँ जानय चाहै रही कि कास्ट कोनो इशू छै या नहि छै। तऽ अहाँ सब जे छै से एकरा स्ट्रेट अवे एक तरहसँ रिजेक्ट कऽ देलियै। तऽ आब कास्टसँ हटिकऽ हम कनिटा अहाँ सबसँ गप करऽ चाहब। आइ हम जखन एतऽ एलहुँ यऽ तऽ हमरा सबसँ पहिने की खाइ लए भेटल? आब एते चीज हम खेलने छी कि हम बिसरि गेल छी कि सीरियली मतलब जे छै से कोन क्रममे बताबी। सबसँ पहिने हम आलू पराठा खेलहुँ, आलू पराठाके साथ घरक अचार, मतलब आम आरो नहि, मिर्च आरो जे छै से एते बढ़िआँ अचार रहै, टमाटरके मिठका चटनी। ओकर बाद जे छै से अनरसा खेलहुँ, ठेकुआ खेलहुँ, काजूके बर्फी खेलहुँ, आर की खेलहुँ, तिलकुट खेलहुँ गुड़वला। तऽ मतलब जे छै से लन्दनमे हम ईसब जे सब गप कऽ रहल छी से लन्दनमे कऽ रहल छी, हम कतहु पटनामे नहि कऽ रहल छी, दिल्लीमे नहि कऽ रहल छी, मिथिलामे नहि कऽ रहल छी। तऽ अहाँ बुझि सकै छी कि केहन एतऽ परिवार छथि, एतऽ मैथिल परिवार छथि जे अपन मिथिलाके पूर्ण खान पान ही नहि, पूर्ण मिथिलाके संस्कार, मिथिलाके रीति रिवाजके जे छै से एतऽ लन्दनमे अपना बीचमे समेटने छथिन। तऽ हम हिनका ई मतलब ई 7 सालसँ रहि रहल छथिन भाभी, 14 सालसँ भाइजी एतऽ रहि रहल छथिन। तऽ हम हिनका सबसँ जानऽ चाहब कि भाइजी केहन लागैए मतलब मिथिलासँ एते दूर रहिकऽ भी सब तरहके अपन संस्कारके, अपन रीति रिवाजके अपना अहाँ सब समेटने छी, जीवित राखने छी? तऽ देखियौ, हमसब तऽ बिहार से छी, तऽ बिहारवला सबटा हिसाब किताब छै। हमर सबके बहुते दोस्त सब अइ जे बिहारोसँ छै, मानि लियौ कि मैथिल नहि छै आ बाँकी इंडियोके से छै। खाना पीना हमसब कोशिश करै छियै जे हमर सबके जे बिहारवला या मिथिलावला छै, जेकि सब लोग नहि करै छै, इवन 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 if बिहारसँ छै लोग, लेकिन जेना हमसब एहिठाम खेनाइ पिनाइ खाइ छी तऽ हमसब कटहर आनै छी, कटहरके सब्जी खाइ छी, परवल हमरा घरमे सब दिन रहैया। लेकिन हमसब दोस्तो ओहिठाम जाइ छियै तऽ बहुत लोकके पतो नहि रहै छै कि परवल कतऽ भेटै छै, इवन इवन if कि बिहारी लोक सब छै। बुझि सकै छी। तऽ हमर सबके ओहन मतलब मम्मी पापा सबसँ ओहन छै जे हर दिन गप होइ छै, ओतऽ की खेनाइ बनलै से चर्चा होइ छै कि तू की खेलें, हम की खेलहुँ। तऽ ओहि चीजके हमसब अपन चालू रखने छियै। कतहु बाहरो गेलहुँ, 2-4 दिन कतहु बाहरो घुमलहुँ तऽ आबि कहैया कि भात दालि रोटी जे छै, आलूके भुजिया, परवलके भुजिया भेट जाय तऽ मोन कनि खुश भऽ जायत। ई तमाम जे छै से व्यञ्जनमे, खाना पीनामे ऑब्वियसली मोनिका भाभीके की रोल हेतै हम बुझि सकै छी। कठिन नहि छै एतबा मतलब जे छै से काज करैत दूटा छोट छोट बच्चा, ओकर बादो जे छै से अहाँ ओ परम्पराके जीवित राखने छी, कतबा कठिन होइए अहाँ लेल? कठिन तऽ छै कनिक, लेकिन हम दुनू गोटाके एक चीज कॉमन है कि हम दुनू गोटा फूडी छी और हर दिन फ्रेश खाना खाइके रहैए। तऽ हमर ऑफिसो हम जाइ छलहुँ तऽ इवनिंग 6 ओ क्लॉक आबि कऽ खाना हम बनबै छलहुँ। अखन कनि डिफिकल्ट छै एकरा लऽ कऽ, लेकिन तैयो हम कोशिश करै छी कि हम खाना रोज बनाउ और कोशिश रहै कि एवरीडे किछु नया बनाउ, not only मतलब मिथिला के व्यंजन या इंडियन व्यंजन, इम्हरको सीख कऽ हमसब दुनू गोटा कोशिश करै छी। और हम 7 साल पहिले, शादी के पहिले किछु नहि बनबै छलहुँ। तऽ जे सिखलहुँ हेँ से हम 7 सालमे सिखलहुँ हेँ। बिल्कुल, मतलब इएह तऽ मिथिलाके विशेषता छै कि अपन संस्कृतिके नहि बिसरैत जे छै से अहाँ नयो नयो चीज जे छै से ओकरो स्थान देबाक कोशिश करै छी, लेकिन हँ ओतबा ओकरामे ई कोशिश जरूर रहै छै कि अपन चीज पाछाँ नहि छुटि जाय। एखन तऽ रचित बच्चा जे छै से बड़ा हुनका लाज लागि रहल छनि, लेकिन हम हुनकासँ आइ गप जखन हम एतऽ एलियै तऽ ओ बड्ड नीक मैथिली बुझितो छनि आ जे छै से ओ मैथिली बाजितो छथि। सबसँ बड़का गप जे विशेषता ई छै। एखन तऽ की किछु बाजब अहाँ? आ देख सकै छी ओ लजा लजा हँ लज हँ लजा रहल छथिन, लेकिन रचित बच्चा जे छै से बड्ड नीक एतऽ जे छै से मैथिली ओ बहुत नीकसँ रिस्पॉन्स कऽ सकै छथिन। हमरा विपिन भाइजीसँ गप भऽ रहल रहै, एखन हमसब गेल रही ऑक्सफोर्ड सङ्गमे, तऽ हमरा विपिन भाइजीसँ गप भऽ रहल रहै कि जे छै से एकटा मिथिलाके संस्कार जे होइ छै ओ संस्कार देल जाय। तऽ हम विपिन भाइजीसँ बुझऽ चाहब, चूँकि एहि विषयपर बहुत गप होइ छै आ ई बहुत सब्जेक्टिव टर्म छै, तऽ हम अहाँसँ बुझऽ चाहब कि मिथिला संस्कार मानि लिअ जे आगाँ जेनरेशनमे अहाँ दै लए चाहै छियै, ओ मिथिला संस्कारसँ अहाँके की मतलब यऽ, मतलब की एक्जेक्टली ओ की छियै? देखियौ, मिथिला संस्कारसँ मतलब ई छै जे हमसभ तऽ जेना एहिठाम छी, ठीक छै, तऽ क्रिसमस मनबै छियै। जी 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 बिल्कुल। एकरा लए गिफ्ट हेतै, क्रिसमस ट्री हेतै। लेकिन जेना एहि दिवालीमे छठिमे हमसभ नहि गेलियै, हमर सबके छठिके पूजा जे छै ओ सबसँ पैघ पूजा छै। माँ सब हमर फास्टिंग करै छै 3 दिन, खरनासँ लऽ कऽ छठि तकके छै। तऽ हम चाहै छी कि एकरो सबके ओहि ओ चीजके समझ हुए। चौड़चन जेना होइ छै, ठीक छै, चौड़चन आब हमहूँ सब बिसरि रहल छियै। माँ एहिठाम रहै हमर एहिबेर तऽ चौड़चन भेलै चाहे जे भेलै, तऽ एकरो सबके हर तरहके फेस्टिवलके जानकारी हेबाक चाही। एहि दुआरे कि अगर हमहूँ बिसरि रहल छियै तहन तऽ इहो पूराके पूरा बिसरि जेतै। बिल्कुल। तहन हमर सबके जे अपन पहचान अइ बिहारमे, मिथिलाके जे पहचान छै ओ धीरे धीरे खत्मे भऽ जेतै। बिल्कुल। हँ। तऽ हम चाहै छी एकर सबके जानकारीमे रहै, मैथिली बाजै कमसँ कम, नहि बाजै तऽ बुझै कमसँ कम। एहि दुआरे कि दादा दादी नाना नानी सबसँ बात होइ छै। हमरा याद अइ कि पिछला साल जहन गप करै छलियै तऽ एकटा शब्द नहि बजै छलियै हिन्दीके चाहे मैथिलीके, आ भागि जाइ छलियै। एहि दुआरे कि जहन बुझाइ नहि छै कि की गप करी तऽ भागि जाइ छलियै। लेकिन आब छै कि 2 लाइन 4 लाइन बजै छै, हुनको सबके नीक लगै छनि देखैमे। बिल्कुल। हँ। आ खुशी होइ छै। अगर नहि बाजलक तऽ हुनको सबके मनमे कनि ने कनि दुःख भऽ जाइ छनि कि किया नहि बात करै छै, बात छै, या किछु की प्रॉब्लम छै। तऽ बजतै जहन, बुझतै जहन, तहने सबटा गप आगू बढ़तै। आ एहिठाम एहि देशमे रहि कऽ अंग्रेजी बजनाइ तऽ ई सब एकर सबके खूनमे छै। तऽ जरूरी छै कि हिन्दी बाजै बुझै आ मैथिली बाजै बुझै। आइ एखनके तऽ कोनो भरोसा नहि छै, भऽ सकैए 15 सालके बाद एकर हायर स्टडी इंडियामे हुए, इंडियाके तरक्की भऽ जेतै तऽ भऽ सकैए ब्रिटेनसँ लोक जेतै इंडिया पढ़ै लए। तऽ सब चीजके ध्यानमे राखि कऽ ई बढ़िआँ छै जे हर तरहके माहौलसँ अवगत रहए, अपन संस्कृति अपन जे पहचान छै ओकरा बरकरार राखए। देखियौ आब ई तऽ अपन हाथमे छै, ई की करत से तऽ इएह बुझत। तऽ भाभी जेना कहल जाइ छै कि mothers are the first teachers, तऽ 2टा छोट छोट बच्चा अहाँ मतलब की इंश्योर मतलब करय लए चाहबै कि कोना ई सब बच्चा जे छै से आगाँ मैथिली सीख सकतै? मैथिली सीखैके तऽ हमसब इएह कोशिश करै छियै जे जेना हमसब हम अपन घरमे गप केलहुँ या अपन सास ससुरसँ गप केलहुँ तऽ हमसब मैथिलीएमे गप केलहुँ। आओर वएह एकटा रीजन छै कि जहन ओसब एतऽ छलखिन तऽ रचित कनिक मैथिली सीख लेलक, एटलीस्ट ई बुझि सकैए सब चीज मैथिलीमे, बाजै नहि छै ओते कॉन्फिडेंटली लेकिन बुझैए। आओर ओसब आबै छथि या हमही सब गेलहुँ इंडिया, एहिबेर तऽ हमसब नहि गेलहुँ हिनका कारण, लेकिन ओसब दुनू गोटा 3-3 4-4 महीना रहि कऽ गेलथि हँ दुनू फैमिली, तऽ बढ़िआँसँ सीख लेलथि। तऽ इंटरेक्शन अपन दादा दादी नाना नानीसँ, आओर हम कोशिश करै छियै कि एवरी डे या एवरी ऑल्टरनेट डे हम वीडियो कॉल करा कऽ गप करा, आओर ओहो सब कोशिश करै छथिन कि मैथिलीमे गप करी, या कोनो फेस्टिवल भेल या कोनो ओकेजन भेल तऽ हमसब कोशिश केलहुँ ओहन तरहके सेलिब्रेशन केलहुँ, ओहन तरहके फूड बनेलहुँ, एक्सप्लेन केलहुँ कि what is happening. तऽ एकरा ओहि सबमे इंटरेस्ट आयल। जेना दिवाली केलहुँ, अखन भरदुतिया भेल रहै अपन ट्रेडिशनल वे। आब जेना हमरा जे छै चूड़ा दही नाश्तामे नीक लगैए, मोनिकाके नहि नीक लगै छै, लेकिन हम रचितके खुएलियै 2-4 बेर तऽ ओकरा नीक लगै छै। अच्छा। बराबर नहि खायत, लेकिन ओकरा चूड़ा दही लड्डू अगर ओकरा हम दियै तऽ ओकरा ई नहि कहत कि हम ई चीज नहि खायब। स्वीट डिशमे मिथिलाके स्वीट डिश नीक लागै छै, जेना दहीमे लड्डू मिला कऽ, से हमरा ओते नहि नीक लगैए। अच्छा। दही में सब चीज मिला के ही विपिन के जकाँ स्वीट टूथ जकाँ खा लेत, लेकिन हमरा हँ, मैथिल सबके ओनो कहल जाइ छै कि जेना भाषा मधुर छै तहिना जे छै से हुनकर सबके खान पान सेहो बहुत मधुर होइ छै। देखियौ, खट्टर काका के तरंग किताब में तऽ पहिल चैप्टरे छै दही चूड़ा चीनी, चूड़ा दही के चूड़ा दही चीनी, बिल्कुल बिल्कुल। तमोगुण, सतोगुण, रजोगुण। रजोगुण। हाँ, हाँ। तऽ अंधकार के पूरा उजाला कऽ दै छै अगर दही अगर ऊपर से पड़ि गेल तऽ। बिल्कुल। भोज में जे निमंत्रण दै लए गेल रहे खट्टर काका के तऽ कहलखिन की करै लए आबै छी? अच्छा निमंत्रण दै लए आबै छी, ठीक छै तहन सीधे आबि जाय, दूटा धान खराबो हेतै तऽ कोनो दिक्कत नहि छै। तऽ चूड़ा दही तऽ अपन हमर सबके जे पहचान छै, ब्राह्मण मिथिला के ब्राह्मण के तऽ पहचाने चूड़ा दही से एकदम एकदम। हाँ, तऽ चाहै छी जे इहो किछु अपन खाय पीबै, हालाँकि एकरा बुझेतै नहि कि ई हमर पहचान है, लेकिन एज लॉन्ग एज नीक लगै छै खाइ छै तऽ आगू जाकऽ भऽ सकैए। नहि एखन तऽ ओकर की उम्रे भेल छै, एखन तऽ ओ जस्ट एज ए करिकुलमके चीजो पढ़तै तऽ ओकरा लगतै कि करिकुलम छै, लेकिन आबैवला समयमे बुझतै कि नहि एकर की पर्पस रहै, एकर किया करवायल गेलै। तऽ भाभी हम जानऽ चाहब जेना अहाँसब एतऽ रहि रहल छी, किछु आरो मैथिल परिवार सब जे छै से अलग जगह पर रहि रहल छै, तऽ अहाँसब कोनो ओकेजन पर संगमे किछो सेलिब्रेट करै छियै संगमे? सबसे पहिले तऽ हमरा एहि सेलिब्रेशन के इंटरेक्शन भेल रहै आर्या भाभी के थ्रू, आर्या कश्यप। हमरा पहिल बरसाइत रहै शादी के बाद और हम एतऽ छलहुँ, बरगद के पेड़ नहि भेटै छलै, तऽ भाईजी छथिन चेतन, हमरा बुझल है हुनकर घर में छै। हाँ, ओहे हमरा बरसावित्री पूजा करबेने छै और हुनके थ्रू हमरा सबके पता चलल कि दुर्गा पूजा होइ छै। तऽ ओ हमसब हर साल ओना भेंट हुआ नहि हुआ, हमसब दुर्गा पूजा में जाइते छी, अहू बेर गेल रहौं, अहू बेर सबसँ तऽ ओतऽ भेंट होइते है हमरा सबके। ओना सोशल मीडिया एतेक एकदम आइ काल्हि एक्टिव छै कि अहाँ ओनाहियो विजुअल वे में अहाँ बात भइए रहल छै, लेकिन फिजिकली ओतऽ जाकऽ हमसब भेंट करिते छियै, दुनू भैया भाभी से तऽ जरूरे करै छियै। हमसब ओते एक्टिव नहि छियै, लेकिन भऽ सकैए 1-2 साल में ई कनि आर पैघ भऽ जेतै। तऽ एहि दुआरे कि बहुते कल्चरल प्रोग्राम सब सेहो होइ छै। बिल्कुल, हाँ। तऽ हमर प्लान तऽ अइ कि ई सब इन्वॉल्व हेतै तऽ किछु इहो सब सिखतै, इंडियन जे छै अपन कल्चर के जे छै, तऽ देखियौ। हाँ, हम तऽ अपने स्वयं जे छै से देखलहुँ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के द्वारा जे छै से नाटकके जे छै से आयोजन कयल जाइ छै। ओ नाटकमे बच्चा सबके जे छै से यदि चूँकि ओ तऽ एखन मतलब अपनासँ बाजि नहि सकै छथिन तऽ हुनका सबके डायलॉग रटायल जाइ छै आ वएह बहाना कमसँ कम जे छै से किछु मैथिलीके शब्द, किछु मैथिलीके वाक्य जे छै से हुनका सबके याद भऽ जाइ छै। तऽ भाइजी अहाँसब देख रहल छी कि कोना जे छै से लन्दनमे रहितो जे छै से एक एहन परिवार छै, एक नहि एहन तरहके तमाम परिवारके हम अहाँसबके देखेलहुँ जे अपन संस्कृतिके अपन भाषाके जे छै से जीवित रखबाके पूर्ण कोशिश करै छै, ओकरा पुनर्जीवित करबाक कोशिश करै छै, अगिला जेनरेशनमे कोना ट्रांसफर होइ एकरा लेल जे छै प्रयासरत छथि। लेकिन हम वएह देखै छी जखन हम दिल्लीमे रहै छी, इवन पटनामे रहै छी, पटना छोड़ू एखन सहरसामे रहै छी, हमर मोहल्लामे आइ जे छै से मैथिली बजैवला कम लोक छथि, जे लोक जे छै से अगिला बच्चा सबके जे छै से आब मैथिली बाजैमे लाज लगै छनि। तऽ हुनका सब लए ई एकटा जे छै से सीख छियै कि कोना जे छै से लन्दनमे देशसँ दूरो रहिकऽ जे छै से लोग आबैवला बच्चाके नया जेनरेशनके जे छै से अपन भाषा आरो संस्कृतिके प्रति जे छै से अवगत करा रहल छै। भाइजी आरो भाभी अहाँ सब दुनू गोटा जे छै से हमरासँ एतबा देर गप केलहुँ, समय देलहुँ। हम देख रहल छी बेला परेशान भऽ रहल छै, ताहि दुआरे हमरा सबके धन्यवाद कहै लए चाहब। नहि नहि, बहुत बहुत धन्यवाद हमरा सबके तऽ। धन्यवाद एंड ऑल the best अहाँके पीएचडी लेल। जी बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सबके आशीर्वाद आरो जे छै से सम्पर्क एहिना हमेशा बनल रहतै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।